हेलो, धन्यवाद। ए हमर मैथिली सांस्कृतिक कार्यक्रम नमस्ते दर्शक, नमस्ते दर्शक, मतलब लासो फाफुला जोड़ी जदम नमस्कार जयराम जी के गोर लगै छै। हमर परिचय कमती में तो सुन लिअ। हमर नाम छै चंदेश्वर सिंह, घर छै बैलवास, सर्लाही जिला, मतलब पड़ोसिए देश के छियै, मतलब जिला के। ओकर चमड़ाको जिउ छ, जहीँ तहीँ पिछल जान्छ, यो पनि च्वाकै छ। के गर्ने हजुर, सब आदमी सब कहैत रहै छै कि विदेश जाऊ, विदेश बिआए वाला पैसा कमाएला, लेकिन के गर्ने हजुर, घरमा मेरो मौगी बहुत च्वाक छ, ओइसे मनै लाग्दैन विदेशमे जानलाई। कहला तो आजकल विदेश के बिआए वाला पैसा से कमाई से अच्छा कवारा कवारा काम। कहे लगे तो अपन पड़ोसी मुल्क देश इंडिया, इंडिया में जब जिते इंडिया के चोर बदमाश डाका खूनी मतलब रहलै ना, तो वो इंडिया सरकार ओकरा आजाद कर देलकै, आजाद कर देलकै आ कहलकै कि आइ दिन से चोरी डकैती बदमाशी खून सुन नहीं करी है, तो ओकरा 20 टका पुरस्कार दऽ देलकै आ आजाद कर देलकै इंडिया सरकार। तो सब चोरवा सब एक दिन संगठन करलकै, संगठन करलकै, भाई अब कोन काम करबे, मतलब अब जे मुक्त भए गेलै, जेलो कटती है, जेलो नहीं आब रह पड़तौ आ 20 टका पाइयो देले छौ। तो सब खूनी बदमाश ओकरा सलाह कऽ के कहलक ये कवाड़ा को काम करने इंडिया में तो होते ना, नेपाल काठमांडू काठ में जाने, मांडू काठ, मतलब श्रीपाद सरकार राजा रहलै वीरेंद्र सरकार, तो ओकरा काठमांडू कहैत रहलै। अखन थी माओवादी प्रचंड के जमाना में मांडू काठ सटेंडर भाषा छ, यो पनि च्वाकै छ। तो इंडिया में इंडिया के सब आदमी जतेक बदमाश रहल मांडू काठ में ढुक गेल। अखुनती 75% बिल्डिंग बना ले है अपन, मतलब इंडिया के आदमी सब ओकर नाम लगा देले है। खुदी नेपाली सब ओकरा कहै छै भैया, तनियो के लइका रहल तऽ कहलक ए भैया, कहलक बिहारी सबके भाई अपना नेपाली के न भैया। तो कवारा काम करते करते बिल्डिंग के बिल्डिंग बना लेले है, अखुन तक काठमांडू नेपाल के वासी भे गेल है। वैसे हमरो कहली कि हम मांडू काठ में बिल्डिंग ठोकछू, 220 पल्सर किन्छु आ मोटरसाइकिल चलाए पछि मेरो मौकी पछाडि बसे पछि मेरो कमर अठ्याउँछ। साला कवाडाको काम गर्नुपर्छ। गडबडाएको छ। बिकाय पुराना टीन के लोहा लकर प्लास्टिक के पुराना जूता चप्पल शीशी बोतल टूटल फाटल थ्रेसर टेलारी जीप मारुति कार गहना गुड़िया बकरा बकरी पारा पारी लोटा थारी जे नहीं बेचे कबाड़ी ओकर पुतो सास के मार के मुंह फारी। बिकाय पुराना टीन के लोहा लकर प्लास्टिक के पुराना जूता चप्पल शीशी बोतल टूटल फाटल थ्रेसर टेलारी जीप मारुति कार गहना गुड़िया बकरा बकरी पारा पारी लोटा थारी जे नहीं बेचे कबाड़ी ओकर पुतो सास के मार के मुंह फारी। आगल बानी चौपटाल कबाड़ी आवेला साल में एक बार, महीना में 2 बार, हफ्ता में 3 बार, महंगा बेल बा साड़ी खुलल बा अंगना बाड़ी, बड़की मौगी छोड़ी त बड़की काहे न फारी। यो पनि चुवाकै छ। यो नगरपालिका बर्दिवासमा साला बढी कसको जत्रा बनेको छ, साला बढी च्वाक च्वाक सामानहरू पाएको छ, आइ जाइ थिए साला साइत बनेको छ। आइ 2-4 दल बुद्धि जल मारी लिन्छु आ घरमे जान्छु त बुढियासँग च्वाक च्वाक कुरा गर्छु। आइ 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 जत्रा बनल है। ओइसे कहे भाइ सब सामान सस्ता गई चाइनीज सामान अइला से आ जींस पैंट के महंगाई बढ़ गेल छौड़ी लोग के पहिनला से। सब सामान सस्ता गई चाइनीज सामान अइला से आ जींस पैंट के महंगाई बढ़ गेल छौड़ी लोग के पहिनला से। दही चूड़ा के खनाई छूट गेल सर्दी खोखी अइला से आ मांस दारू के भाव बढ़ गेल पंडित जी लोग के खैला से। खैनी के भाव बढ़ गेल जनी जात के ओठ में दबैला से। खैनी के भाव बढ़ गेल जनी जात के ओठ में दबैला से। आ बेटा मरे वाला गाड़ी के भाव बढ़ गेल न देश में बेटा बेटी के बियाह में दहेज लेला देला से। यो पनि चुआकै छ, मतलब बेटा मरे वाला महीना में 4 गो मरबे करै छै। मतलब अपना मधेश में 2 लाख पाई कम भ जाओ तो भ जाओ, लेकिन बेटा मरे वाला गाड़ी आ गाड़ी चाहिए। अपाची पल्सर 220 परिकिया सब चल गेल गांव में, 2-4 बॉक्सिन खा लेलक आ दुल्हा है हॉस्पिटल भरना है। ओकरे कहै छै भाई बेटा मरे वाला मोटरसाइकिल, बेटा मरे वाला गाड़ी। मर्द लोग के गाल में गड़े लागल मौगी के भाव बनैला से। मर्द लोग के गाल में गड़े लागल मौगी के भाव बनैला से। आ छौड़ी सबके 24 निकल गेल ब्यूटी पार्लर गैला से। मर्द लोग कठुआए लागल मौगी के ठंड महीना रुस गैला से। मर्द लोग कठुआए लागल मौगी के ठंड महीना रुस गैला से। आ मौगी जहीं तहीं बौआए लागल मर्द के विदेश चल गैला से। यो पनि चुआकै छ। करिकबा डोरा के भाव बढ़ गेल छौड़ी सबके बाया गोर में बन्हला से। करिकबा डोरा के भाव बढ़ गेल छौड़ी सबके बाया गोर में बन्हला से। आ घोंगी के भाव बढ़ गेल सब जात के खैला से। यो पनि चुआकै छ। पहिला इन्डियाको मान्छेहरू हाम्रो नेपालमा धेरै आएको छ। थारू दरबार हाम्रो दरबारीले घुँगी खानु र किरा खाइ है, किरा मकुरा या कुन खाइ छै फकरो। ओइसे घुँगीको भाव बढेको छ, अहिले 50 रुपियाँ किलो छ। बटन वाला मोबाइल के कंपनी डूब गई स्क्रीन टच मोबाइल अइला से। बटन वाला मोबाइल के कंपनी डूब गई स्क्रीन टच मोबाइल अइला से। आ स्क्रीन टच मोबाइल के भाव बढ़ गेल छौड़ा छौड़ी के वीडियो कॉल में चुम्मा चाटी लेला देला से। यो पनि चुआकै छ। गांव गांव में मौगी सब नाचे लागल बियाह में डीजे बजैला से। मतलब पहले के जमाना देखी ना, फल्ला के मौगी बेटी नचिया, लेकिन अखन त लगा दो ना भोजपुरी। गांव गांव में मौगी सब नाचे लागल बियाह में डीजे बजैला से। गांव गांव में मौगी सब नाचे लागल बियाह में डीजे बजैला से। आ छौड़ा सब में मारपीट भे गेल ऑर्केस्ट्रा में भोजपुरी गीत बजैला से। यो पनि चुआकै छ। भाइजी बढी कसले पाइ कमाएको छ। ए दामोदर भाइ अलिकता लोक एकरा कहै छै दारू शराब, लेकिन हम एकरा भन्छु बुद्धि जल। यसले बुद्धि बढाउँछ, नहुने काम पनि फटाफट भइहाल्छ आ आधी घन्टामा सम्झिनु पिटाइहाल्छ। त्यसैले यसलाई भन्छ बुद्धि जल। यो खाएपछि वैज्ञानिक बन्छ। तनका मारले कि तब सार के चलते आई मौगी जोड़े। बस बस मैं को डाउन के फोड़ दिमाग में साला। यो बुद्धि जल खाएपछि मे म हाइवेमा हिँडेपछि सबै बस ट्रक जिपहरू साइड लागेर गइहाल्छ, म बाटो दिँदैन। यो रास्ता पेरामा जति हाम्रो मधेसका आइमाहरू गोडा पैठीहरू पाथेको हुन्छ सब म फत्काइदिन्छु। यो बुद्धि जलको कयामत हो। जौना पंचायत में हम न जाइ छी उ पंचायत न फरियाइ छी, आ जौना पंचायत में हम जाइ छी त बिना पिटैले नै अबै छी। यो बुद्धि जलको कयामत हो। ओइसे कहै छी हजुर यादव 1 बोतल, यादव 1 बोतल, दुसार 2 बोतल, तेली 3 बोतल, चमार 4 बोतल, पंडित पिएला 5 बोतल, आ चौधरी पिएला 14 बोतल। चौधरी 14 बोतल पीतौ आ 14 धुर में बौतौ आ छौड़ी के नाच देखे जातौ त लफड़ा उखाड़तौ। आ थारू को थाहै छैन, सफा बेथाहै हुन्छ। ओइसे कहै छी हजुर बीड़ी मांगे दही चूड़ा गजा मांगे घिउ, बीड़ी मांगे दही चूड़ा गजा मांगे घिउ, आ दारू मांगे चप्पल जूता हिम्मत है त पिउ। यो पनि चुआकै छ। साला जसको हिम्मत हुन्छ त्यसैले बुद्धि जल खान्छ। अच्छा साला आज जान्छु घरमा, साला मोगलाई भड्काइदिन्छु। साला एकचोटि मेरो घरमा बस्दैन, खालि जहीँ तहीँ छुछुआउँछ। तन्का मार्लिन्छु बुद्धि जलाउलो। गई जनकपुर वाली छ गई, गई जनकपुर वाली। ए भैया, हमरा मौगी हेरा गेलै। हम कहै छी जखन हम घरमे अबै छी तखन ओकरा हाजिर रहके चाही। भरि दिन अंगने अंगने बौआइत रहे, बुझाइ ओकरा पैरमे घुंघरू बान्हल, एतऽ से ओतऽ, एतऽ से ओतऽ, काज तऽ कोनो छै नहि, भरि दिन अंगने अंगने बौआइ। ओकरा थाहै छै ने, हमर पूरा को छौड़ा बड़ा छिहतरा छ, एकै पल्टमे भड़काइ दै छै। गई जनकपुर वाली छ गई। ए बुढ़िया, ए बुढ़िया, साला के बेटी कटा गए को छ। ए बुढ़ी के मर गए को छ, साला ऊख बाड़ी में घास काटने गए। ए बुढ़ी, ढोका खोल, ढोका। ए बुढ़ी, साला एने ने मम्मी दिन में 75 टा बियाह गर्छ। मेरो कति गरेर होला? के भनेको? कस्तो ह्यान्डसम बनेर आएको मेरो बुढो त बाबा, बाहिर निस्केर। साला ह्यान्डसम कि यो फैसन हो? केटीहरूले अलिकता च्यातेको पेन्ट किन्छ आ 20-25 ठाउँमा पुवाल बनाइदिन्छ। त्यसैले म पनि यो चारो बनाएको छु। मैले किनेको त हो नि यो पनि। ए बुढी। भनौँ न, भनौँ। कहिले यहाँबाट गएर फुत्ते हान्नु त्यहाँ पुगिन्छ अनि थाहा हुन्छ। साला मर्दा आएपछि एन देहमा सटबो त सारा उमर भगी छै। आ दोसर छौड़ा कते हेलो त कहते के छ, एनहरी आता, एनहरी आता। भाई ये के करो, आखिर में घर के मौगी है, गिरे मंत्री कहै छै बाप मतारी मर जाए टाल मिले। बाप बाप मर जाइ छै तऽ मिल जाइ छै, मतारी मिल जाइ छै तऽ मिल जाइ, मतारी मर जाइ है तऽ मिल जाइ है, लेकिन बह मरै छै तऽ न मिलै छै। यो यो कुन भाषा बोले हो? मतलब यो हाम्रो नेपाल भाषा हो, नेपाल। म त कस्तो कस्तो इङ्ग्लिस बोले जस्तो लाग्यो। साला कुन राष्ट्रिय भाषा बोलिरहेको छ क्या? त बाप मरे होइन, बाप मरत त रास्तामा कान बाउ आ ठन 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 ठन। कोनो बुढ़वा कोनो बुढ़वा त बौआ कला कनी छ त बाउ मर गेल। रो बेहुदा रो, पाप के न बाउ मरलो, धर्म के बाउ हम ही छी, हमरे बाउ कहिया। मतारी मर जात त माय गे आ तो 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 बौआ की भेलो ओटा बुढ़िया तो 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 गरी तपरीको पानी तरर मलाई पनि आउँदैन कि। बड़ा छुछी बुझाउँछ। एकर मतारियो छुछी, एकर बाबुओ छुछी, एकर बहिनो छुछी, पूरा खानदान छुछी छ। हाँ, एकर एकर माय रहलै बकरी चराबै तऽ हमर बाबू बोका ओहिमे भे गेलै, दुनू के धोखा तऽ हमनी सबके लागलै छौका। तऽ माय मर जाइ है तऽ कहै छै बौआ काला कनी छ तऽ माय मर गेल। रो हमरे माय कहबै तऽ नहि हेतौ, तऽ हम ओकरो माय कह देलियै तऽ भे गेलै, बाबुओ मिल गेल माय। आ मौगी जे मरि गेल तऽ केतनो मूड़ी ठोकि ठोकि के कानली तऽ कोनो मौगी छौड़ी आके न कहलक कि हम तोर मौगी छियौ। वैसे भाई जी, एहि दुनिया में, एहि विश्व में सबसे बड़का मौगी मौगी। रुसियो जाए तऽ मौगी एगो थाली में सुतल बुझाइ बाबा धाम में।